बात तऽ ठीके कहै छै। देख, मरद सब तऽ जैते जाकऽ अपन पिकनिक कऽ ली, आ मौगी सब घर ने बैठल बोर भऽ जाय। भौजी, भौजी, केना छी? हम ठीक छी। चलू ना पिकनिक कर। कतऽ गए? पिकनिक कर। हे भाग जाउ नी। हम सब जाइ छियै पिकनिक पर। जो निकल, हमर पुतहुआ नहीं जेते। हम दुनू सास पुतहु अपन दोसर बात करब। जो निकल। हे काकी गे, जाय दही। हे काकी के देख ले शिवा। सुन सुन सुन, तू सब जो ना, हम पटा के आबै छी। जो। गई दैया गई माई है अकनमी कहीं के बात बाजा में भकले छ। ई सारा पिसारा सब कथी कहि देला? से नहीं कहली, बाबू के पटा लेबै से कहलिए के। बुढ़बा के, बुढ़बा जे मान जीते तऽ हमरो जाय के मन छै। मान जेतै माई, यहाँ प्रेम से कहब तऽ। हम नहि पहिले कहब। जखने कहै छै कि बुढ़बा सट दबर मारैया, तो पहिले कह, तोहूँ मारि खेबा तब हमहूँ मारि खेबै। अच्छा ठीक है, पिकनिक के लागे हम मार खाए ला तैयार छी। चल। लेकिन अहाँ के प्रेम से पटाबऽ पड़तै बाबू। ओ तऽ ठीक है, प्रेम से कथी कहबै? हमरा मन होइया ना, नया साल है, चल। कतऽ जाउ, कतौ ने मन। केना लगना काका, पिकनिक नहीं जेबा? है जो ना तू सब मनबिहे पिकनिक, हम कथिला जिया पिकनिक मनबे? तऽ की भऽ गेलै? पिकनिक जेबा तऽ चला ने पिकनिक। आइ रे, एकटा बात कहता। कथी? तोहर बाप सब कहियो गेलो पिकनिक मनबै ले? तऽ हमर बाप सब नहि गेलै ने, हम जाइ छी ने। चला ने, तोरा हम लऽ जाइ छियै। तोरा बाप उमेर के हमहूँ छियै, तऽ कहाँ कहियो गेली से तोरा जकाँ जिया अभी पिकनिक मनबै ले? जेबा तऽ की भऽ जेतऽ? देख, हम बाप दाखिल छी, हमरा से मजाक नहि कर। आ मजाक जे कहिले चटिएबो। निकाल से, जा तू निकाल, चल निकाल एतऽ से। खाली कहलियै पिकनिक जाय लागी तऽ नहि गेला है ने। जाइ छी पिकनिक मनबै ले हम। बाबू। हम की? कथी भेल? ई कथी घर में डाकी गा? बाबू, या गोर कनिया लागै कुछो छी। कहैया, सुनू ने। कथी कहै? कथी कहैया पुछियौ ने। हाँ। एक मिनट। एक मिनट, कथी? सुति रहै है, ढाई डबर माछ। कहलिए बाबूजी। हाँ। कहलिए पूरा दुनिया नया वर्ष में पिकनिक जाए है, तऽ कहलिए हमहूँ सास पुतोह जैती कनी पिकनिक में। पिकनिक जब हाँ कनिका ऐसा गावन। चल तऽ चलू ने यहाँ। आइ गे बुढ़िया मौगी, ई तऽ तोरे बहसाल हो ने। देखलू, हमरा ने कुछो कहू पुतौआ के। तोरा ले कहू तऽ तोरा ओना खाला मारऽ लगैए जुटा पुतौआ कहैए तऽ बुढ़िया के मारैए। हाँ। कथी? देखियौ, पिकनिक नहि जेतै बेटी पुतोह तऽ घरेमे आनि दियौ ने माछ मांस। घरे में? हाँ। आ कते लेबह? आ 2 किलो रोहु आनि दियौ। हाँ। हैं बाबू, 5 किलो खसी मांस। 5 किलो खसी मांस आ 4 किलो मुर्गा मांस आनि दियौ। आ 4 किलो मुर्गा मांस। एना कर न, पूरा गौवा के बजा ले आ घरे में भोज कर दही। गे, कोन ढंग के मोर की वाला आ? रुक रुक रुक। मांस के खेत गे? बोल ता। या नया साल है, 9 बेर का खेत है। पेट हो कि पेट में राक्षस घुसल आओ। गई तो या गई, बात नहीं बुझते। चुप चुप, तो आगा चल, हम बात में आबै छी। जा, जे होते से। हाँ, ये सुनू ना। हाँ। जे है यहाँ के इच्छा है से यहाँ लऽ कऽ या। आबेलिए लाइन पर। हाँ, जा। होते। सरुआ मरहू ने जान दे। केनो नया साल में लोग निमन निमन चीज खाइया पीबैया, हमरा धऽ कऽ थुरि दैया।